बेहिसाब आया है, आज फिर तुम पे प्यार आया है, बेहद और बेहिसाब आया है, जड़ जड़ से। एते काज कराबै लए कहि दैया, माथा पागल भए गेल। आइ हम कोनो काज नहि करब। नौकरके कोनो स्थिति नहि ने होइ छै, अपने तऽ बैग लए कऽ चलि जाइए आ हमर स्थिति ई करो ओ करो ई करो ओ करो, झाड़ू लगाओ, पोछा लगाओ, खाना बनाओ, कपड़ा धो, मजाक बना कऽ राखि देलक। ओहि घरमे ताबत तक रहबै काज करबै जाबत मैट्रिक पास नहि कए जाइ छी। मैट्रिक पास करबै एतऽसँ भागि जेबै। हँ, ई भोरे झाड़ू दियौ, फेर तकर बाद पोछा लगाउ, आ तखन आयत तऽ कहत ई कचकच यऽ, ई साफ नहि यऽ। पागल बना कऽ राखि देबै। सुतिए रहबै कनि काल, माथा खराब हो गेल। नौकरो कोनो इज्जत होइ छै ने? हँ, नौकर इंसान नहि होइ छै? नौकरो इंसान होइ छै, ओकरो आदमीके काज पड़ै छै, रेस्टके काज पड़ै छै। लेकिन हमर की? हँ, रवि सोम मंगल बुध कोनो काज नहि। एतऽसँ ओ फ्लोर करू, ओ फ्लोर करू, ई फ्लोर करू, ओ रूम करू। हँ, अपने तऽ चलि जाइए भोरमे इसकुल, साँझमे अबैए, ताबे ई कए कऽ राखब, ओ कए कऽ राखब, ओ कए कऽ राखब। नहि करबै, सुति रहै छी। हमहूँ पढ़ाइ करबै, देखै छी किताब कतऽ देखबै। हँ, सब किछु राखि दैए छुपा छुपा कऽ, हँ, ताकि ई पढ़ि नहि लिअ। पढ़ि लै छी ताबत तक जाबत तक मकान मालिक नहि अबैए। हँ, एहि दुआरे ई काज कराइत कराइत तऽ मारि देत, तऽ किछु पढ़िए लै छी। 3 दर्जन केला का मूल्य 30 रुपया और 2 दर्जन संतरा का मूल्य 24, तो 1 दर्जन केले का 1 दर्जन संतरे का सम्मिलित मूल्य क्या है? ई तऽ बहुत भारी बुझाइए। कोनो बात, हम पढ़ै छी दोसर। संज्ञा ककरा कहै छै? कोनो वस्तु, व्यक्ति, स्थान के नाम के संज्ञा कहै छै। हँ हँ, ई तऽ अबैए, ठीक छै। अच्छा, एक चीज बताउ अहाँ सब जे नौकरो तऽ इंसान होइ छै, ओकर कोनो अथी नहि होइ छै? तेँ नौकरोके आदमी आब आइ काल्हि अपना परिवारसँ ज्यादा मानै छै। अहूँसभ नौकरके प्यार दियौ, सम्मान दियौ आ कोनो प्रकारके आ कष्ट नहि दियौ। बीमार होय तऽ डॉक्टरसँ देखबियौ, पैसाके जरूरत होय तऽ पैसा दियौ, लेकिन जानवर जेना सलूक नहि करियौ। अहाँ सबके ई वीडियो नीक लागल तऽ लाइक सब्सक्राइब करियौ। हम अहाँके नीक नीक अहाँके वीडियो देखायब। धन्यवाद।